कथी कहू ने। हमरा मुर्गा खाय के मन है। देखी, कते दिन भऽ गेलै मुर्गा खाय। जे मुर्गा पापा जे पाइ पठतौ ने तऽ बेटा कीन देबो हम तोरा, मुर्गा माछ सब कुछ, खस्सी के माछ सब कीन देबो। नहि, अपना मन लगा के खाय। पढ़बे लिखबे, बड़का आदमी बनबे कि नहि बनबे? बड़का आदमी तऽ बनब, मुर्गा खाय के मन करे गेल। हे भगवान, हे बेटा, पाइ नहि छै। पाइ रहिती तऽ खिचड़ी चोखा करती। देखै छी कि नहि देखै छै? हाँ, खिचड़ी चोखा आइ भर किन्तु कर्जा बियान लऽ के मुर्गा आन ने। कर्जा लऽ के मीट मछली नहि खाय के चाही। ओकरा से बुड़बक कोई नहीं होइ छै, चाहे ओ कोनो इंसान होय। पेट में कचू भऽ जाय। हाँ। आ चोरा कमा के अगर बेसी पाइ यऽ तऽ खाउ पिउ नीक नाकुत, आ नहि छै तऽ कोनो बात नहि छै। कर्जा लऽ के जे खाइ छै मीट मछली आ नीक खाइ छै, ओकरा पेटमे कचबी भऽ जाइ छै। भगवान कहै छथिन कि अपन कर्म कऽ के नीक हेबही तऽ पेटमे पनरोग कऽ देबो। कर्जा दोसरके पाइ लऽ के कते दिन खतै लोक की? आँय, ओना तो दाइ बाबा मरलै रे बाबू, तऽ कते कर्जा लेने छी की? 1 लाख तऽ बाबा में लगल छल। सब कुछ बुझते छै। आ देखै छै चचा के चार गो पाँच गो बेटा छै। एगो ओहि घर के बेटा छै, चार गो ओहि घर के बेटा छै, तऽ ओकरा पाँच गो कमा के देतै। आय अखन पढ़ै लिखै छी तऽ देतै कमा लिखा खर्चा के। आ नहियो कमतै खोटतै तऽ कोनो बात नहि छै। कहै छी जे कतौ जेतै तऽ पाँच गो रुपैआ लगतै, लेकिन तू तऽ हमरा एकेटा छै। आँय, नहि पढ़बै लिखबै तऽ कतऽ की करबही? चोरी चीनी चमारी चाय करबै? चोरी चमारी करबै कते दिन? आँय, चाय पत्ती चीनी तऽ नहि बेचबही? नहि। ताहि दुआरे कहै छियौ, नीक जकाँ जहिया हे ककरो एको खर नहि छुएके चाही, आ मन लगा के पढ़िया लिखिया आ सीधे चलिया। रास्तामे ककरो से नहि टोक टाक करे दे छै। एको दिन हमरा ला उपरा देलो हन? हाँ, आ मुर्गा हमरा पाइ होतै तऽ हम कीन देबो बाबू बच्चा की। चले है समय से। देखी, पाइ कौड़ी नहि छै, हमरा बेटाके मुर्गा खायके मन छै, आ बच्चा हमर कहि दैया कि हमरा अंडा मुर्गा खायके मन है, तऽ हमरा मोन लिउचैत रहैया। आब ओ खिचड़ियो हमरा बुझाइया व्यर्थे हो जेतै, घोटाइत नहि हमरा। कहली, बकरी आर तऽ पहिले से एखन चारि गो पाँच गो, आ मुर्गा ला देली हन, सम्हरत कि नहि? हँ, सम्हरि जेतै। तऽ सबके उएह बान्हि टा कऽ राखि देबै, कोनो सम्हरतै किया नहि? उएह ने, हम तऽ बाहरे से कमा के ने लायब, घरमे तऽ अहें ने देखबै की है नहीं है। घर दुआर, ई मुर्गा बकरी सबके देखभाल करना, खिलाना पिलाना सब तऽ अहें करबै। ओ तऽ हम करिते छियै। उएह समझा दै छी कि बताना जरूरी रहे है ना कि यहाँ से समरत कि नहीं समरत, सब काम होत कि नहीं होत। तऽ ओते दिनसँ के सम्हारै छै? हमही ने। अहें करै छियै, हम नहि कहै छियै कि हम करै छियै। हम तऽ खाली ला कऽ घर पर धऽ दै छियै, करै तऽ छै अहें। हम की करबै? हमरा टाइमे नहि मिलतै तऽ हम की करबै? हम तऽ जाइ छियै बाहर काम करै लए, तऽ हमरा घर पर कतऽ मिलतै? घड़ी घंटा होइ है तऽ अहाँ से कनि बातचीत कऽ लेली। ओहि राति हो नहि तऽ लोक खा पी के सुतिए रहै है। एखनो कतऽ जेबै? जेबै नहि तऽ। काम पर? काम पर नहि, देखै छियै मेघ टप टप चुअ लाबै है कन, तऽ ओहि चलते ठिकेदार मना केलकै, कहलकै जे काम पर नहि आइ आबै लए, नहि तऽ सबटा हमर काम नाश हो जायत। ओहि चलते कहलियै अच्छा कोइ बात नहि, जे है आइ छुट्टिए रहबै। तऽ कनि कहलियै कि जे ओ नहि है टोलबैया परके छौड़ा हमरे दोस्त, से फोन केलकै छल कि कनि चलू ने बन दिस घुमै लए, कहाँ दना बाढ़िके पानि सब बढ़ै है ओहि चौर चाचरमे। जो ने भाग, जो नाचर जो। बीचेमे आबि जाइ छै। हँ, जे चलू ने देखै लए, मछली सब मारै लए। तऽ हम कहलियै अच्छा आबै छी खाना उना खा के। तऽ आबै आब तऽ खाना खाइए लेली, तऽ अहूँ खा लेब, ठीक ने? हम खा लेब। क्या दिन से जे हमरा मुर्गा खाय के मन छल, हमर माय मुर्गा आनि देतै तब ने। अरे वाह, हियाँ पर हमरा बुझाय मुर्गा मिल गेल हन। कोई है को ने बुझाय उड़ि पुड़ि के भागि गेलै। तऽ ई मुसल टोली में ना ई सब मुर्गा सब रहे, तऽ ई कुआ टोली, ई हिंदू टोली में की करे है? हाँ, लइए जाइ छी, नहीं तऽ कोई देख ले ओहिसँ पहिले निकल जाइ छी यहाँ से। बाप रे, मुर्गा खायके जेहो मन छनि जेहो पूरा भऽ जाय। ए साथ ओना केना करै छै? ए रे रे, अकर बांध देत बेटी चोर। जाओ जाओ जल्दी। हँ, आबै छी कनि। हम काम धंधा कर लै छी। जा, दाना तऽ हइए है। आइए। हाँ। एने आउ तऽ। की भेल? अरे, मुर्गा के तऽ यहाँ पर बान्हि देने छलै, घर कऽ देलियै की? नहि, एतहिए तऽ बान्हल छलै, दाना पानी देने है छलियै। तऽ दाना तऽ ओनाही है छिटते, कहाँ है मुर्गा? हम तऽ एतहिए दाना पानी दऽ कऽ रख देने छलियै। कतऽ गेलै? तऽ है कहाँ? देखियौ तऽ, कहीं भाग आर तऽ नहि गेल? रस्सियो तऽ नहि है एखन। नहि, कहाँ किछो छै, घरोमे नहि छै। भेटल? कहाँ भेटलै? हमरा लागे कि कोइ चोरा के तऽ नहि लऽ गेलै। हँ, देखियौ ने, पंख सब टूटल अगर जे छै। कुत्ता बिलाइ लऽ जेतै आ भागतै तऽ रस्सी तोड़ि कऽ भागतै ने। ई देखियौ, दानो छिटते है, रस्सियो लऽ नहि है। गेल कन हैत चलती रोड कोइ चोरा पर। के लऽ गेल होतै, हमरा लागे है। चलू तऽ खोजै लए। अहाँ कतऽ जेबै? अहाँ घरे पर रहू, हम पता करने आबै छी, खोजने पुछबै ठीक छै, जल्दी आउ। टोलबैया सब। हम घर में देखै छी। ई देखब। कथी भेलो? रहुओ तऽ की हो, बकरी तऽ हमरा घर पर हइए पोसै ला। रखने छै कए गो, चारि गो पाँच गो खस्सी बकरी है। हाँ बौआ। आ हमरा शौक छलै कि हम जे दोकान से जाइ छी कनि 10 रुपये 8 रुपये ठंडा में देखै छहक, 10 रुपये के बदला में 15 रुपये में अंडा कऽ दै है। तऽ हम सोचलियै कि मुर्गी ला कऽ आ घरे पर पोसब। मुर्गा? हाँ, आ अंडा बेचबो करब आ दुनू प्राणी खेबो करब। अपन मुर्गा के बाते कुछ आरो, जब भी मन तभी तैर कऽ खायब। आइ ऑमलेटे होल, काल अंडा के सब्जिए भेल, भुजिए भेल। आ ई जे देखक, ई कोन लोकिया लागल छलै जे मुर्गा के रस्सिए सुधा खोलि कऽ लऽ कऽ चलि गेलै। अरे बौआ, कहियो की? मुर्गा के बेटा के छलै हाथ में एते गति छलै। रस्सी बान्हल छलै गोर में मुर्गा के? हाँ। आ उजरका मुर्गा छलै? हाँ। हमरे मुर्गा है। हम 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 उ घर गेलै। हाँ। तोहर की ओकर जेमा के मालूम? नहीं नहीं, ओकरा कनि कनि रंग जकाँ पंखी पर छलै। हाँ। हमरे है, हम निशानी देने छलै मुर्गा के। ओहि चलते हम दुनू प्राणी औनाइ छियै, खोजै छियै आ गाड़ी दै छियै कि के चोरा के लऽ गेलै, के चोरा के लऽ गेलै। आ देखियौ, ओहि छौड़ा के बगरा के कते मजा रहलै कि घर तर से चोरा के लऽ गेलै। घर से लगलो? तऽ ई घर नहि है तऽ कथी है? घरे में से ने चोरा के लऽ गेलै हो। हाँ। ठीक है, जा तू, हम ओकरा देखै छियै। जाइ छियै। बाप रे बाप, आइ साँझ के तऽ धिपा धिपा के खेबै, मारबै दाँत में करसी। माय के माय। चलि एली? गे मोटकी, बोलै नहि छै कैला? जा। देखी आ मुर्गा। तै बारे, तै बारे, कतऽ से आनलही? ए एगो हमर बाबा के काम कऽ देलियै। काम कऽ देली? हाँ। तू तऽ स्कूल गेल छलियै। हाँ, तऽ वही तऽ उधर से घुर के आबै छलियै ना, सर जे मारलक तऽ भागि गेली। देखी, स्कूल में से भागि गेलियै? हाँ। रे बोल है क्या छै? ककर मुर्गी छै? नहि छै। हे भगवान, हे भगवान, शरण लगे स्कूल पठेने चलिए या आई मुर्गी ककर दिन के बान्हल उठा के लऽ लिए। रे, ककर छै? उ मर्दाबा के एगन मुर्गा वाला के रे कहलकै। तऽ चोरा के आनलही? ना, कहलकै जे लऽ जो, जे बौआ एते काम कऽ देले। हाँ, मुर्गा के जे हकल आर नहि होइए, जे साफ कऽ देलियै तऽ एगो ओहिमे से मुर्गा देलकै। देखी तऽ, वएह दिना बचल छौ तोरा रे शरद हुआ। हाँ रे, करी बात तोरा पठाबै छियौ तोरा। ई मुर्गी ककर एने आता? ई मुर्गी ककर चोरा के लैलियै से नहीं जाने। केकरो नहि चुनली। तोरा क्या पर कहै छौ कि ओ मर्दाबा देलकै हमरा मुर्गी। एतऽ के मुर्गी तोरा फ्रीए में दे देलकौ? हाँ, ओकर कहलियौ ने, एकर सार सबके गू चलै छै, साफ कऽ देलियै। आ की गहूम पीसा वाला पाइ रखने छै, चोरा के लऽ गेलियै तू? नहि, ओ सब कुछो नहि। हम कहै छौ क्या बेर कहै छौ, जल्दी से आँच फूक आ गरम पानी कर आ एकरा ओहे में धिपा। ओ जहन तोरा देबे कलकौ ताहिमे जल्दी के कोन बात छी? हाँ। चलू ने, हमहूँ चलै छी। ई देखियौ तऽ, उ जे है कन कुंभकर्ण रे काका सही सही बात। ओ कहलकै उ ललिया भौजी के कहै छौ, बेटा के गरम जल्दी से चोरा कर। के लऽ गेलै हन। चलू देखै लए। ककरो नहि चोरले हम। देखै छ? ई तऽ हमर मुर्गा। यो देखियौ। हे, देखियौ चोरनिया के आ चोरनिया के बेटा के है कौन। तू चोरनिया हमरा। पैसा में लुत्ती लागल है, बच्चा गिरल है। हैं? बच्चा की भेलै? गिरल बा हमरा के। देने छलियै, दाना पानी देने छलियै, खोलि गई लऽ अनलकै। ई देखियौ। अहाँके मुर्गी है? कते शौक से हम मुर्गी खरीद कऽ लेल कि हम पोसब। हम अंडा जे जाइ छी दोकान में छिछिया खरीदै लए महंगा, जब हमरा घर पर पालत आ खायब आ दूटा पैसो बेचब। आ दाना देलकै हम, आ हम तऽ कहियै कि कुत्ता बिलाइ लऽ कऽ चलि गेलै, आ से देखियौ, रस्सी सुधे हमरा बेटा उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। भगवान के स्कूल पठेने चुप चुप, हम बर्दाश्त कर छी तऽ की मतलब? की? हम हिया बौआ छलहुँ, हे मुर्गा बा, उठा के चल लऽ बा, गेल। कहीं के ई कहै छै बान्हि कऽ रखने छलियै, किया बान्हि के जा, हैं? बौआ छलै, उड़ै छलै तऽ हमरा गोदी में सीधे तऽ हम लऽ के चलि अइली। दाना है, पानी सुन दऽ कऽ बाबी। रखने छलियै। हमर झूठ बोला। ई मुर्गी के देखियौ, निशानी लाल देने छै, रस्सी हमरे है। आ इहो से नहि तऽ तीसरा अहाँके साबुती करा दै छै। उ जे कुमकर्ण काका है, एकरा खोलत देखलकै हन। खोलै? हाँ। ओहे तऽ उ साल कुंभकर्ण के तऽ डरे नहि होइए हमरा से। एक दिन तऽ लुंगी में घुस के पेशाब कऽ देलियै जे नहि ध्यान है। चुप। देखियौ। ओहे कहलकै। बेटा मेंढा के जे अथी सच बोले है, आ उ काका जे बोले है जे झूठ बोले है का? मुर्गी तोरा पढ़ल झूठे कान देखियौ कर। तऽ, मुर्गी चराबऽ लगै छली रे? हाँ? जी पाई पाई एकरा ककरो चीज पर थूक नहीं रखा वाला चीज। चल। देखियौ तऽ पढ़ै के जब बहाने खाई चोरी तऽ करै चलू मुर्गा। पढ़ै कि चोरी सिखबै छै भौजी बेटा के। हँ, चोरी सिखबै छियै नहि कहै छै अपन धन रोड पर अबै छिट ले से नहि कहै छियै चोरी सिखबै छियै बेटा के हमरा चोरी सिखबै छै एकर धन उठा के दे, किया चोरी धन उठा किया के। चोरी तऽ ई की है धन ने है आ चोरा लगा कि नहि चोरा लगा घूम देखलक घर पर कहै छै, रोड पर अपने उड़ कऽ चलि एलै। चलि एलै। अहाँके कहै के मन कि अपने उड़ कऽ चलि एलै हमर मुर्गी। ककरो दरबार जाओ, जाओ। तऽ खोलि नहि लेतै। तऽ कनि दू गो टंगरी दऽ दिअ के कहैया ए, तऽ चलू चलू। हाँ, चलू। रे अपने पाई होत तऽ कीन देबो तू चार गो टंगड़ी वाला मुर्गी आ मुर्गा। के तू तऽ क्या दिन से पाइ पाइ घोसै छै भऽ गेलै। आ एको दिन खियैले हन बना के। चोरी जे कैलही आ कहीं मुखिया के यहाँ चलि जैतियै पंचायती बैसैतियै तऽ बाप बाहर में छौ हम असगर भोग तान के जैतियै पंचायती में बैसल सरल हुआ। तऽ उल्टा हाँ? टाइम का उल्टा ठेंग की करतियो मुखिया की जाने गेलिए। हाँ मुखिया कान पकड़ाई के बाद एहन कर्म नहीं करबही। नहीं गे माय। सोझे रस्ते घरे जेबे आ पढ़बे हाँ आ चलल एबे। एगो बात कहियो। हाँ आइ दिन से चोरी उरी नहीं करबो केना साँझ में करबो? हाथ चला ना तऽ ना होतै तऽ तोरे ला खाली एक पौआ मुर्गा कीन देबो चल। हाँ आ बचौनी चल खा ले।